क्लास है खाली लगे हे, लटकियो नहीं एलै आइ। ओकरा बगैर तऽ हमरा तऽ मन नहि लगैत रहै पढ़ऽमे। ई कते लेट कऽ कऽ अबैत रहै हे, ओकरे दुआरे तऽ हम पढ़ै छियै। आब ओ बाते नहि बुझै, एबे नहि करैत रहै पढ़ऽ। नीक जेकाँ बैठै छियै, अबैत होतै कहूँ। आन दिन हमर लटकी सवेरे चलि अबै छलैए पढ़ऽ, आइ ताहिमे ओकरा ओकरे दुआरे तऽ हम अबै छी सब दिन क्लास करऽ लागी, आ उएह नहि अबैत रहै हइ। आइ ताहिमे प्रैक्टिकल हइ, अबिते होतै आब रस्ता रस्तामे। आइ ताहिमे प्रैक्टिकल हइ, आइ पढ़ाइए पढ़ा कऽ तऽ छुट्टी भऽ जेतै फेरो, तऽ हम आब आबैत होतै लटकी। अभी कोनो छौरो सब नहीं यार। अरे तू चलि आयल छी। अरे छड़ा आइ प्रैक्टिकल कोनो छौरी सब छड़ा सब नहीं यार, कैला? रे छौरी, तोरे लागि गेल लटकी, तोरे लागि तऽ एतेक खान से हम देखो टेंशन में बौआइ छी। आन दिन सवेरे 8 बजे चलि अबै छलै ग, आइ तू एके बाजी अयलक 11 बजे अबै छै। तोरे लागि हम बैठल बैठल दे तऽ कखन कहाँ से हम इंतजार करै छी। रे लटकी, नहीं सुन रे, तऽ सुन ना कहै छी। कथी भेलो? एना हाथ हाथ नहीं पकड़। हम सुन कहै छी, बैठ ना, पजना बैठ ना। तोरा बेगर मन नहीं लगैत रहे हमरा की। हम अपन बॉयफ्रेंड के कह देबो तोरा, कहे छड़ा हमरा छेड़े छल। बॉयफ्रेंड कुछो नहीं कहतो, कुछो नहीं कहतो। हम नहीं बैठ कऽ बैठ ना। ई गे लड़की, तू जाड़ में हमरा लग सटि के बैठे छल ग, आ गर्मी आबिते मात्र तू हमरा से हटि के बैठे छल। अभी जाड़ नहीं बुझली कि नहीं, अभी हमर बॉयफ्रेंड चलि जेतै तऽ ओ हले बचतै, हम जाइ छी पाछा फिर। बैठ ना, बैठ ना। हम अपन बॉयफ्रेंड बैठ ना, बैठ ना, बैठ ना। हम अपन बॉयफ्रेंड से मारि खिया देबो पाछा। आब नहीं बैठबी? नहीं बैठ, आइ गर्मी के सीधे तोरा मालूम नहीं ना। ले गे, हमरो बैठा दे। आब कथी कहै छै? अरे सर नहीं एलो बा? गे सर आइ प्रैक्टिकल हे, आइ सर देखै छी हे, इंतजार करै छी कखन कहाँ से सर आब एतै तब एतै। सर आबऽ के नामे नहि लै हे। बॉयफ्रेंड कहाँ? गे ओहो अबैत होतौ, कतऽ कहाँ से झुलिते पड़िते अबैत होतौ। तोरा एकरा फिकिरे नहि रहै हो, आ एकरा फिकिर हम करै छी तोरा। सर देने छलै से यादो नहि केने छी, मारतै सर। आइ प्रैक्टिकल हे, ताहि दुआरे निमन दिगा पढ़ि ले। तऽ हम जाइ छी, हम आइ नहि पढ़बै। ए बैठ, बैठ ना, बैठ ना। नहि, हम जायब, हमर बॉयफ्रेंड देख लेत। हम जाइ छी रे। लड़के जे सुन ना कहै छियौ। आइ हमरा यादो नहि आयल। नहि कतौ होतै तऽ अपना सोना के तऽ भेंट कऽ ले ने, तब चलि जइहे। कहाँ पता कभी हेतै, नहि मालूम। तोरा तऽ ओकरा तऽ कुछो फिकिरे नहि रहै हो, एकरा फिकिर करै छियौ हम तऽ हमरा पर ध्याने नहि दै छी तू। छड़ा एहन बात नहि कर, 10 भऽ गेलै, आब सोहरा वाला टाइम, हमर बॉयफ्रेंडो नहि आयल। अबैत होतै, अबैत होतै, रुक ना, तब तू चलि जइहे, तब चलि जइहे। ओकरा भेंट कऽ ले ने, तब तू चलि जइहे। कथी करू? नहि तऽ तोहर सोना भरि दिन आइ कनतौ। सरो नहि चलाबो रे। नहि एतै सर, अबैत होतै, देखी ने सर एतै तऽ कनी काल एतै, देखी ने। हमरा यादो नहि आयल। हम अपन बॉयफ्रेंड से छुट्टी लऽ कऽ हम चलि जायब। हँ, आइ तऽ फिल्मो देखऽ जाके। के के देबै फिल्म देखऽ गे? हमर सहेली सब सहेली सब। तऽ हमरो लऽ चल ना। हैं? हमरो लऽ चल ना। तू कथी जेबे छोरी मोगी जने बात। गे तोरा तोरा लागि देखै छियै। छड़ा हाथ नहि भी। ई भूकैत रहै कि एहन बात बोलते छड़ा। हाय गाइस, तो कहाँ है हमारा स्टूडेंट सर? हाय दोस्त, छोटू दोस्त, कैसे हो? ओए दोस्त, अहीँके वेट करै छलियै दोस्त, अहाँ बड़ी लेट के अबै छी, कतऽ कोंघरा फोंघरा जाइ छी दोस्त यौ? कनि लेट भऽ गेलै, हमर तारा चमकै है। ए हेलो डोर। कतऽ कतऽ चलि चलि गेल अहाँ? बम कहिते बम कहिते आबै छै कि माँ कसम गाछी में फंसा लेने छै छाड़ा सब। हम जायब आब, हमरा मको याद नहि हमरा। चलि जेबै? हम जायब, हम अहीं दुआरे ई कल के छड़ा कल के बोलू रहि जो न तऽ अहाँके दोस्त कल रहि जो, ताहि दुआरे हम रहि गेली। हम जाइ छी। हँ। भेंट भऽ गेल, आब जाइ छी हम फिल्मो देखऽ साथ जायब नहि तऽ हमरा फोन करू। हम आबै छी सबके पटिया के। अच्छा ठीक, हम जाउ तऽ। जो। चल न पढ़ा दे। जाइ छी तब। हम जाइ छी। लड़की जाइ छियै? हम जाइ छी। जाइ। जाइ छी। हँ। दोस्त जाय पाय दोस्त। हँ दोस्त। आब कथी करल जाय? यो दोस्त। हँ, अहाँके याद है? यो प्रैक्टिकल है कि तऽ आइ तऽ प्रैक्टिकल तऽ सर पूछते। हँ। यो दोस्त, एगो बात, सर अते लेट के कैला अबैत रहै दोस्त? यो यो फ्री में पैसा लै है यौ। सएह तऽ दोस्त, कथी कहबै, हम पढ़ने नहि छी कि यादो नहि, भरि दिन हम बियाहके मटकोटमे झुंड से सुतल छी। अहाँके छोड़ि दोस्त देबै। अहाँके तऽ दोस्त इएह रहै कि दोस्त, मतलब जखन भए तखनो हरा गेल। यो दोस्त, कम्पनी में सर पैसा लै, हमरो दोस्त आइ पढ़ऽके मन साफे नहि है की। की। हाँ। हमरो आइ जीएफ है ना से रातिमे टिकटॉक के लाइव में आबला हमरा वेट करैत होते की। हाँ। आ हमरा तऽ मन करे चलि जाइके, फेरो कथी करबै, आइ प्रैक्टिकल है, आइ प्रैक्टिकल नहि देबै तऽ सर फेल कऽ देतै। छोड़ू सब बात, सर के आबऽ दियौ, फुसला लै छै हमरा दुनू आ चलि जाइ छी। सर कतऽ है अभी तक थाहे नहि चलै है। दोस्त अबिते होते सर, टाइम दोस्त देखै छी दोस्त टाइम भऽ गेलै की। आ सरो है से हरबाही कऽ कऽ के उंगराइते फोंगराइते सर जेने मन तेने चलि अबै है। हम देखने छलियै एक दिन चौक पर सर के ए स्कूटर पर बैठे नहि छलै चमकी के आ बूम बूम। ए दोस्त एहन बात दोस्त यार। आबऽ दियौ आइ सर के। आबऽ दियौ। लागे आबैत होतै आब। के टाइम भऽ गेलै दोस्त, टाइम देखू। हाँ टाइम दोस्त भऽ गेल 10 भऽ गेल तऽ बस अपना सब अथी करू की, अपना सब ताले अथी करू, सर अबिते होतै रुकियौ आब। हाँ, ताले एखन डिवीजन कऽ लू। हम्म। लू तऽ यो दोस्त हम्म। सर के तऽ टाइम खरखराइ तेना अबै है बुझाइयो दोस्त। हाँ। ए सर आबै दोस्त, सर आबै, अपना सब रेडी भऽ जाउ की। हाँ। तो सब अब कत चलि आ दोस्त आब। एलै। विद्यार्थियो सब नहीं यार, कतऽ चलि गेल? दुइएटा विद्यार्थीके देख रहल छी, शान्तिसँ बौआ सब पढ़ि रहल है ने, बढ़िआँ है। Good morning sir. Good morning बच्चा, गुड मॉर्निंग। सर अहाँ बच्चा कहलियै सर, हम अहाँके बच्चा देखऽमे लगै छी सर। देखियौ तऽ सर, देखियौ दाढ़ी मोछ भऽ गेलै सर, 10 क्लासमे पढ़ै छी सर, अखन तो सर कते रिस्पेक्ट से बात छोड़ि दियौ, अहाँ सर बच्चा कहि देलियै। भेलै बौआ भेलै, बैठ बैठ, गलती भऽ गेलै हमरे से, बुझलियै तू सब जर जमा छै, बैठ बैठ। केना सर बैठ रहू हम सर, अहाँ बच्चा कहि देलियै सर, हमरा बच्चा कहि देलियै, हमरा सर आनि लागि गेल सर एके बारी। नहि ले बौआ भेलै भेलै, तोरा से हमही डराइ छी, पहिले टीचर आदमी से डराइ छलै, अभी टीचर विद्यार्थी से डराइ, की करबी, एक छोंकी मारिकऽ जइ मताइ के लागो बाउ के लागो कथी कहै छै। ठीक है ठीक है सर, लू तऽ सर भाई। आइ काल्हि के दौरे दुनिया तेहने छै। सर अहीं छलियै सर, हम छोड़ि देलियै सर, हेतै दोसर बाबू। गोटे सर ओकरा उठा कऽ सर फेंक दियै छत पर सर। आइ बौआ तू तऽ हमरे धमका देली गरो, आँय तू चोन्हा के बेटा छी ने, चल अभी तोरा बुढ़बा से जाके हम मारि खिएबो आइ तोरा बनवा के, तू हमरा के रिस्पेक्ट नहीं कर छी ने, टीचर के रिस्पेक्ट तू जाने से पहले कथी है, आइ तू कथी कहली रो गर्लफ्रेंड रे, तोरा जे गाड़ी ने छाड़ा मारा क्या गो के छोड़ि देने छी तऽ नहि तऽ बुझाय। ए सर गलती भऽ गेलै सर, गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै? ए सर गलती भऽ गेलै सर, की सर एनाहिते क्लासमे छलियै सर, नहि हम अबै छलियै ताहि दुआरे सर कहलियै कि चलि छोड़ि दै छी पढ़ाइ, आइ जाइ छी लाइफमे जाइ छी बैठ रहऽ लागी। की गलती भऽ गेलै सर? सर के गलती है, सर गलती मानते, बच्चा कहने है, आ केना गलती मानै छै? दोस्त छोड़ि दियौ सर, कि सरके गलती भऽ गेलै कि अपनो सब बुते हमरो बुते गलती भऽ गेलै ने, हम्म। तऽ छोड़ि दियौ। आ आब प्रैक्टिकलके बात छलै ने, हम्म। तऽ सर प्रैक्टिकल के करेबै, हमरा तऽ जाइके छल गऽ, तऽ आब कथी करबै, दोस्त कथी करबै आब, तऽ ताहि दुआरे मतलब सरके पूछ दियौ सर, जे सब प्रैक्टिकलके बात है सर, हाँ। सर धमाधम के सर करू, आ सर हमसब प्रैक्टिकल दिअ लागी सर पूरा तैयार छी की सर, डराइ वाला नहि छी सर। दोस्त प्रैक्टिकल से डराउ नहीं के, ओन ओन when जो आबते आबते में 4 गो प्रैक्टिकल हो जाए हमार। हाँ सर से डराउ नहीं के, कुटी कुटी पंखा ना दोस्त। ए दोस्त आइ पूरा से बात भऽ गेलै भऽ गेलै। हाँ दोस्त। सर के पटियाबऽ के आ पठान फिल्म जी गेल है, देखले ने हमर के छलै हाँ जानले। हाँ अहाँके सोना गेल गऽ। हाँ। ई हाथ बारे कथी कहलियै कि जल्दी जल्दी सर कहै छै प्रैक्टिकल करा ने लागी, अपनो सब चलि जाइत रहब तब एके बार देखऽ लागी। सर के फंसे हाँ फंसबै फंसबै हम पैसा दऽ देबै टिकट के, सरो के जीएफ के देखने छी। ए यार हाँ, फंसे। ए ठीक है फंसे। सर सर ए रुक ना, शांत रह ना, क्वेश्चन लिखे छी तोरा मालूम नहीं हम। जल्दी लिखू ने सर यौ क्वेश्चन सर, एक तऽ लेट के अबै छी आ एक तऽ सर अहाँ क्वेश्चनो सर रसे रसे जैसे से बुढ़बा बैल दिगा लिखैत रहै छी सर, जल्दी लिखू ने सर, जे लिखऽ के जे पूछऽ के से तोरा तोर पूछू ने, हाँ। पूरा रेडी छी, फॉर्म में आयल छी की सर। तू सब जते चार पर जे बजै छै ने सब तोरा के निकाल छी, रुक ना खाली एहन एहन क्वेश्चन तोरा के दै छियौ, तू सब कहै छी जायब जायब मुर्गी बना नहीं देबो ने, एगो अथी क्वेश्चन पूछि के तकर बाद तू हमरा लग। अभी और विद्यार्थी तैयार नहीं हो, काल्हि खुआ बतै सबके हाजिरी काटि देबै सबके, तू देखैत रहे ना खाली सबके फेल कऽ देबै हम, ई बात छै सब हमरा अथी के तोरा दुनू के हम देखा दै छी ने खाली। यौ दोस्त यौ हमरा तऽ डर से तऽ पसीना आबऽ लगल यौ दोस्त। दोस्त हमरा थरथरी पे मारि देलक। यौ दोस्त है हम सोचै सर कथी कहै छलै कि मुर्गी बनेबै की, हमरा तऽ डर से तऽ कथी होतै यौ नहि होत नहि हाँ। तऽ कथी करबै, मतलब मुर्गी बना सर नहि जते पीटक होतै पीटबे, पीटके तऽ कथी बताए दुइए गोके तऽ बात है, हाँ। यो दोसर के जानतै कि बोलू सर एक टका दुनू के पीटलकै यऽ। आ के बुझतै? कोइ बिना आ बुझे जेतै तऽ कथी करतै? की कहै छी दोस्त, हामी शेर हो स्कुल, जे पनि गर्दा जे हुन्छ। यौ दोस्त, शेर बनायत कि बकरी बनायत, सर तऽ कनि कातमे देखियौ ने केना होय। हमरा तऽ अखन तऽ से तऽ बात। मगज के पसीना तरवा में जाय लगल अखन डर से यौ दोस्त। पटियाउ सर। ओ तऽ पटियाइए लेबै, देखियौ ने सर, मारबे कथी कथी करबै, बात कतौ नीक नीक करब महल बहरा। होते होते। तू सब जते बोलै छी ने फटर फटर ककरा के खरिया, ककरा के बिलाइ, सबके अंडा निकालबो हम। रुकना, मुर्गी जेना पार एक सुबह के देना एकोटा क्वेश्चन में। चल, क्वेश्चन तऽ लिखा गेलो, तू सब तैयार छै? हँ सर। सर। रेडी छी सर। सर पूछू, सर पूछू। दोस्त मालूम है, आइ तऽ सही गधा के तऽ एक मारि तऽ मारबे करत। बस कथी करबै आब, देखियौ ने, मारा दियौ। लू आब सर तऽ खिसियाले है आ जते साइंस मैथ कंप्यूटर ई सब एतऽ होती है ने, सब आइ करबै। तऽ लू आइ जे दशा है लिखल है से होबे करतै। होबे करे कोई लू कथा। सर, रेडी छी सर, पूछू। रेडी छी हमार। सर पूछू। रेडी छै बुआ सब, तू सब? हाँ। ओके, पूछियो। चल, क्वेश्चन तो तैयार बोलो। अरे तोरे एक नंबर रोल नंबर हो ने? हाँ सर, हमरे एक रोल नंबर 1 है सर। बड़ फुरफुराइ छलै हमर दोस्त आइ, आ रोल नंबर 1 है, आइ तऽ सुट्टी कऽ देतै सर। रे छोरा, कथी भर ले तू? नहि कथू सर, कुछ नहि करै छलै हम। अच्छा देख, पहले सवाल तोरे से पूछै छियौ। देखी, तोहर दोस्त हो, खास दोस्त हो, ओकरा 5 आदमी मिल के पीट रहल हो, तो स्थिति में कथी करी? पहले क्वेश्चन तोरे ई भेलो। है सर, सर पीटऽ वाला तऽ बहुत दूर के बात है सर, देह में यदि छूते नहीं सर तो ओकरा सर डायरेक्ट सर छत पर सर फेंक उठा के फेंक देबै सर। आ सर अहूँ ई सवाल पूछ लिअ सर, अहूँ ज्यादा नरफर नरफर नहीं करू, नहीं तऽ अहूँके मुँह कान कोपा कऽ देब आ बिना पान खायल मुँह लाल कऽ देब। आ नहीं तऽ सर चुपचाप निमन सवाल पूछू, आ बेसी नरफर नरफर करब तऽ उठा के सर छत पर फेंक देब के सर। हमार टाइम वाला कोन गुड़िया उंगली खेले सर। आई रे बा, ओकरा कथी कहलकै? सवाल पूछ लियो तोरा से हम। तऽ सवाल सर ये सवाल वही है, निमन सवाल पूछू ना। पिटते सर, छुआ वाला बात बहुत दूर के बात है सर, पिटते तो यदि सर ओकरा बुझ लियो कि सर मुंह कान कुपा कऽ देबै, हमारा दोस्त के कोई हाथ नहीं लगा सके सर। तेना बात है, तोर दोस्त से तते प्रेम हो? हाँ सर। हमरो से ज्यादा? सर अहाँ तऽ दोस्त पहिले, तकर बाद बाद में अहाँ सर गुरु भेलै ने सर। आ, ले ले, ठीक है, तो बैठ बुआ बैठ, तोरा यह सवाल पूछबे नहीं करो, बैठ। हाँ बुआ, तू उठ, तोरे से पूछे छो। दोसर सवाल हो तोहर। तो वही छड़ा का नहीं पिताजी है हमरा ला, ठीक है? तो गांव समाज के जेना जेना होई तेना तेना पूछ रहल छी तोरा। अहाँ तऽ सवाल पूछऽ से सर पहिले हमरा पंचर भऽ गेल है। अहाँ कोन सवाल पूछबै सर, छोड़ि दियौ ने हमरा। छोरा तोरा वाला बात नहीं बजब, ठीक है? तोर घर फैमिली के एगो बात के राज है कि बहुत पहिलका उ बात तोरा हम कहि रहल छौ अभी, काल के अभी बाल बच्चा के के लागे ध्यान नहीं रहे के ई बात हम तोरा से भी पूछ रहल छौ। हाँ सर, एहन बात है, पूछू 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 हमरा। 2 नंबर तोर सवाल हो। आई रो